गोनू भाई गोनू, अरे लोगिन ठीक से करो, लोगिन लोगिन, अरे हाँ ठीक से चलो, ठीक बा ठीक बा ठीक बा करो। हाँ खेतवा ठीक हो जाती अब ना मुखिया जी। अरे खुश रहिए खुश रहिए, ठीक है ना? का ठीक रही रहुआ से कितना दिन से कहले बारी कि हमारे एगो वृद्धा पेंशन करवा दी बाबू के, तक कराबीते नहीं किए, बताई तक कितना सारा दिन चीज से हो जाएगा। आप लोग हमको जिताए हैं तो सब कुछ कर देंगे, चिंता मत कीजिए। ठीक बा जाई तारी खाली हाँ, ठीक जा। झूठे के बोले लंडी हमर काम करी। कितना के इंदिरा आवास चाहिए आ लेटरिन चाहिए। दे तनी का कछुआ। प्रणाम मुखिया जी। अरे खुश रह खुश रह, काहे हपई बदली रे? अरे बोल ना रे, जोर से बोल। भानु चौधरी ना है? भानुआ? हाँ भानुआ। अच्छा, हाँ हाँ हाँ। ओकर बहिन चोट में चोट मिलाबत रहल है। अच्छा चोट में चोट मिलाबे रहलै। हाँ टेम्पुल में। हाँ तो का भेलै बोला ही? ओकरे ना भाई पकड़ के ले गेलै मारे ले। ई तो बउआ समाज में बहुत गलत हो रहल हौ। चल अब कहियो को कोनो मार देतै। हाँ आ चल ठीक है, एकर निदान करबै कर ले हम। हाँ, हाँ। उ तो केस हमरे पास न होतै रे। हाँ, हाँ। समझले न? हाँ। कछुआ। हाँ समझ लिया। तो उ समाज में जे कर रहल है बहुत गलती कर रहल है। हाँ वो गलती पूरा कर ठीक रहल है। है। हाँ उ सब के निदान करबै। हाँ चल ठीक है, चल चल बहादुर, हमारी खेतवा भानु हाँ। ई लोग लगले बारी जाना पना, ठीक बा? अच्छा, हो ई लोग जाए। हिसाब करके फिर निकल जाए हम। हाँ, ठीक है। अच्छा हो जाए। ठीक कछुआ। हाँ मुखिया जी। अरे मुखिया तो लोग हमें बना ही दिलो। हाँ समझ ले, चुन के बनल का चुन के ना तो क्या साला सा पैसा बहुत ले लो गांव के हाँ लोग से। बहुत 2 लाख चले पहले तो खाई नहीं बना तो पहले। अच्छा बनवाई छे। अरे हाँ वो गौवा में जी हो। हाँ साला वो कोना के बहिन हो रे? ई है बगल के। बगल के है? हाँ माल है कटा। ओकरा कुछ फेरा जी है हाँ। लगावे के पड़तई, हाँ। बुझलाई? तब तो खैनी बना पहले, खैनी लगा तो पहले। ई साला इतना सुन ना, हाँ। इनकी अपन फंड में हाँ इस सब के घेरवा देबू। हाँ पूरा। ठीक हो? पूरा बोर्डिंग। आ गांव के लोग के जूझ धरा दे। हाँ ठीक पकड़ के। हाँ एकदम हमारा ध्यान हौ साला सब मुर्गा। हाँ बाप रे बा दारूबंदी में आ दारू खामहा उहे ना कहते रहो दारूबंदी में मुखिया जी दारू पियम जूझ पियम जूझ पियम। तो एम की बेर जे है हाँ पूरा फंडवा जे है मुखिया जी के लार में जेबू में। ऐसे बोलिए जेबी हाँ, में। जेबू में जेबू में। देखी ले चल चल। बबी हाँ। मुखिया जी कहाँ भेंट होइयन? उधर है। हाँ? हाँ। घरे तो गइल रहनी तो कहलौं कि जे गछियावा में गइल बारन। हाँ। बहुत दिन भेल कहू वहाँ कोनो चली ना। मिलित हौ। सुनी ना ना मिलबे लागत करतै। मुखिया जी टहलत हन। हाँ तो इनकी बेर तो जे है चल नी। चल हाँ। चली आई ना हाँ। इंदिरा आवास के फाइनल कर ले हम। ठीक बा। अरे कछुआ। हाँ अरे वो माल कौन हो? सुबसवा के माल है। सुबसवा के। हाँ मुखिया जी गोर लगत अरे तनी। गोर एने नहीं के नु गोर एने बा। हाँ, खुश रहिए गोर खुश रहिए, लगत खुश तनी। रउआ के घरे गइल रहली है। अब अभी पढ़ाई लिखाई करे रहू? हमरा हमरा रउआ से बात करे के। आओ हम समझ गेली, अहाँ के समझ गेली बात। हाँ, समझली? तेका संस्कार सिखैया उ बचिया के। हाँ। अरे मुखिया खा रहा है त तेका छुआ दू। छुबा दी माने पैरवा। ओ हाँ हाँ आ, मुखिया जी के गोर लागी बाबी, गोर लागी गोर लागी। खुश रह, मुखिया खुश जी रह। हमरो गोर लागली जी कहिए। का गइल? ना ना कुछ ना। कहनी है कि रउआ के घरे गइल रहनी है। अच्छा घरे गेल रहलू? हाँ। हाँ। अच्छा कहनी है कि सबके त पास हो गइल लेकिन हम्मा नहीं खुबेल। तो एमकी में जाओ ना। हाँ। एमकी में हम पास कर देबो। ना ना हमरा पास कर देबो। अच्छा, ठीक ठीक पास कर देबो, चिंता मत कर, पास हो जतई। रउआ का देखता नी? गोर लागता नी। ना ना गोर अगवारा में ना पछुआरा में लगता नी। ससुरा के कहते हैं कि बगल में खड़ा रहो तो मारेंगे झटकेना उड़ा देंगे, यहाँ रहो लो से। ठीक है। हाँ। इन्हें आ जाइए कृष्णा, आइए, हाँ। आइए, आइए, आइए। कहनी है मुखिया जी। हाँ बोलिए बोलिए। त ए बेर हमर पास हो जाए ना? एकदम जरूर पास करेंगे। बच्ची पढ़ती हो कौना क्लास में? मुखिया जी। हाँ? हाँ, उनकर पास करे वाला तो कोनो ना कोनो होखबे करी। हमर पास हमर हाँ, अरे रुकी रुकी आपका जो है ना आदमी पंजाब रहेला। पंजाब रन? हाँ। अच्छा ठीक है ठीक है। हमर पास करा देना। अरे पास करेंगे, मुखिया काम क्या है? इंदिरा आवास करवाएंगे, शौचालय दिलवा देंगे, ठीक है। अरे आप तो सारा पूछते ही हैं, आप तो पूछते ही हैं। हाँ, बेटा अरे मुखिया है अभी, देखिए यंग आप लोग चुने हैं ना। हाँ, हम तो यंग हैं अभी, हाँ। थोड़े ना बुढ़ा गए हैं। मुखिया जी हाँ। जैसे रउआ पास करा दे हम। हाँ कि रउआ के हम धरा देम। अरे सुनिए सुनिए सुनिए। पैसा? आप हमको शर्मिंदा कर रहे हैं, आप हमको शर्मिंदा कर रहे हैं। ना। हमको जो है ना आपका हम पास करा देंगे। हाँ। पास करा देंगे, पास करा देंगे, एकदम चिंता मत कीजिए। ठीक है बा। हाँ, ठीक है तो ठीक कहली है। है कि केहू केहू के दू बेर पास होला, हमर एको बेर न होखी का? अरे तो हमको फंसाइएगा का? एक ही बात में ठीक रहता है। ना तो हम दू बेर देती सन। अच्छा ठीक है, सोचेंगे इस पर, विचारेंगे, लेकिन ठीक है। मुखिया जी चाहेगा तो एको बेर में डाल देगा। एके बेर में? हाँ। हाँ तो मुखिया जी के हाथ में तो सब है। तो मुखिया जी, हाँ, हाँ। तो दू गो एके बेर पास कर दे हम। हाँ हम एके बेर जरूर कह दे हम, लेकिन हमरो बतिया पर ध्यान दी यहाँ। सुनी ना, बुझली? दू बेर जे एके बेर पास करेम तो सुनी ना, हैं? दिक्कत ना ना हो कि दू बेर एके बेर पास हो की त? अरे हमारा पर विश्वास भरोसा बानू। हाँ से तो भरोसा बा एकदम पास करे में तो हम शुरुए से बारी बानू। हाँ, हाँ। जब ये मुखिया न रहली हाँ। ओवर गांव देहात में जाई ना, हमर तो काम उहे रहला। दू बेर रउआ घरे घरे घुस के रउआ सबके पास करावत। हाँ ठीक है ठीक है, ए? ठीक है, पास एकदम करेंगे, चिंता मुखिया मत जी कीजिए। डालो करता है, बाहर निकालता है। कछुआवा? ना निकलवावे के बा। तब? हमरा खाली डलवावे ही के बा। डलवावे के मन। हाँ। अरे अच्छा, हो कछुआ। जाएगा। हाँ हाँ मुखिया अरे जी कुछ बोल रहे हैं, तू इधर बगल में रहो ना, काहे घुस जाता है उन्हें? त सुनी ना, का करे के पड़ी कहेम तब ना। अरे एक दिना जो है ना, हाँ। उनका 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 साले सुनते रहता है खाली हमको। अरे ये पर्सनल बात हो रहा है ना। हाँ मुखिया जी हाँ। खाली नहीं बनाओ, उधर घूम के, उधर घूम के बनाओ। रउआ के बेटा बा? ए, चमचा है तो बेटा थोड़ी है, चमचा है लोग। अच्छा चमचा ठीक है, बेटा हाँ। बा ना। हाँ, जब का मुखिया करे के पड़ी कही ना, रउआ जौन जौन कहन हम तन तन करल तैयार छी। अच्छी वो बात बोली आपको। हाँ। ये साला नहीं सुधरेगा, इसको जो कान उखाड़ लेंगे तुम्हारा, कान उखाड़ लेंगे। ठीक है, मुखिया जी। इधर रहो तुम, इधर रहो, इधर रहो तुम। कान काम के चीज होला, उखाड़ी के बाद त झाट उखाड़ दियो कर। ठीक है मुखिया जी। अरे आप बहुत रंगीलिया है, आप बुझ गए आपका बात। ठीक है, देखा, अच्छा, ठीक है ठीक है। ओ त कही ना कैसे डाले, एक दिन- मतलब इंदिरा आवास डालेंगे एकदम पूरा मन से डालेंगे। से तरवा कहनी है कि दू गो एक एक बेर में डाल दे हम। अरे पास करवा देंगे पास, तो ध्यान वान देवा दीजिए। ठीक है छुआ, हाँ, नहीं बना मुखिया जी। उन्हें घूम के सुनिए ना हमने की बात। ए भाभी, ई मुखिया जी त छिनार लगाता। हाँ। हम नहीं है कि इंदिरा आवास हमर पास करा दी। सुनिए जल्दी बनाओ ना। कहला कहता कि दू गो एके बेर पास करा दे हम, लेकिन एकर नियत ठीक नहीं खो लागत। हाल ठीक बेरी बेरी रउआ के ना नीचे में ठीक आवता। हाँ। चली मिले के होखी त मिल जाई फंडे में से की। आप ना आप लोग कुछ बतिया रहे थे। रउआ कने हम हम की मुखिया जी हाँ। फंड पास जे करवावे के बा इंदिरा आवास। हाँ ठीक ठीक, फंड मेरे पास जो है ना और फंड आने वाला है, विशेष तौर पर जो है ना, हाँ। लड़कियों के लिए। हाँ। ठीक है, ए, तू तो बीच में काहे बोलता है? अच्छा। ना तो तुम लोग मुंह बोल रहे ठीक बा, हो। ठीक बा मुखिया जी। हाँ, ठीक है ठीक है, ठीक है। हम रउआ से अनहरिया में भेटे। अनहरिया ये सुनिए ना, हाँ। आपको भाभी जी बोल सकते हैं? भाभी जी बोले उसे मुखिया जी एक बार डार्लिंग बोल दो। अरे अरे अरे, आप तो पूरा मेरे फीलिंग्स को नहीं समझ रहे हैं। आप मेरे बोल फीलिंग्स दे को तो नहीं, का हो जाए, रउआ को आप मेरे- मेहरारू के ना बोलत हो हम का। आप मेरे फीलिंग्स को नहीं समझ रहे हैं आप। अरे आप तो भौजाई है नहीं है, ठीक है, आधा होता है, ठीक है, हम तो यंग मुखिया है ना, आप ही लोग तो बनेले हैं। ठीक है ठीक है ठीक है। हाँ हाँ ठीक बा ये तो मुखिया जी। सुनता है मेरा बात। ठीक बा रउआ थप्पड़ थैया करी आएम आएम हम फेर। अच्छा, ठीक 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 ठीक। आएम हाँ, ठीक। मोमबत्ती लेके आएम। ठीक है बच्चिया, ठीक है। हाँ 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 मुखिया जी ठीक बा ठीक बा। और रउआ मुंह से आशीर्वाद दे देनी बहुत भइल बहुत भइल। हाँ, लोग ठीक है। लेकिन मुखिया जी ठीक है बारी मार दिली हमरा की प्यार कैली सर। प्यार के लिए। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक है, जाइए जाइए। ठीक बा, गोर लगता। ए, ले ना ले। हमरो को हाँ, ठीक बा। बीच में तू बोलता है ना, ठीक है ठीक, तू बीच में बोलता है ना, ना, मन ये- करता है कि तुम्हारे मुंह में जो है ना हम घुसा देंगे। आप जुगाड़ वाला हम नहीं बनाएंगे। अरे तू मेरे होते हुए जुगाड़ फटाएगा? तो नहीं। देख रहा है कहीं चला गया मेरे सामने से, मंगल आया था साला एक नंबर का था, उसके लिए जो है हम खाने दे, खाने दे साला। दे।